Hello guys, welcome to my new blog. तऽ गाइज, अपने के अहाँ सब गोटे केहन छी? आशा करै छी जे अहाँ सब गोटे ठीक हैब, मस्त हैब, सुन्दर हैब, स्वस्थ हैब। तऽ गाइज देखियौ, आइ हम आओर सोनू निकलल छी अपन गामके बाध घुमैके लेल, अपन खेत सब, खेत पथार सब देखैके लेल। आओर शामके नजारा ई यऽ, आओर शामके नजारा जे छै जे एकदम मस्त छै, हरा भरा खेत सब यऽ, देख रहल छी अहाँ सब गोटे। देखियौ, चिमनी भट्ठा छै, ओहि दए कऽ धुआँ फेक रहल छै। मतलब धुआँ फेकै छै तऽ प्रदूषण तऽ फैले रहल छै यार, ओहिमे तऽ कोनो कमी नहि छै। ए सोनू, रोड पर यार माटि सब देख रहल छियै गिरल यार। अच्छा देखियौ, किछु बच्चा सब छै, ई सब बात सबसँ खेल के साथ जा रहल छै। रे, तू सब कतऽ गेल छलही? घुमय लए। कतऽ? कमला। कमला गेल छली घुमय लए? हँ। हाथमे की छियौ रौ? माटि। माटि के की करबी? आँय? की करबी माटि के? माटि के अथी बनेबै। कथी? अकर गाछ। तऽ गाछ अहाँ सब देखलियै, छोटका बच्चा सब छलै आओर सब जे छै जे मस्ती कऽ रहल छल हमरा साथ यार। अहाँ सब गोटे जे छै जे लाइक करियौ वीडियोके, लाइक, कमेंट, शेयर सब धका धक कयल करियौ वीडियो, की बुझलियै? तहन अहाँ सब गोटेके जे छै नव नव ब्लॉग देखैके लेल मिलत। आओर यूट्यूब चैनलपर अहाँ सब गोटे अगर ब्लॉग देखै लए चाहै छियै तऽ हमर यूट्यूब चैनल यऽ बबलू ब्लॉग्सके नामसँ। अहाँ सब गोटे जे छै जे जइयौ यूट्यूबपर, आओर यूट्यूबपर देखलाके बाद जे छै जे चैनलके सब्सक्राइब करू, आओर बगलमे जे बेल आइकन हैत ओकरा दबा दियौ खटसँ। तऽ गाइज, अहाँ सब देख रहल छियै, हमसब आयल छी बाध घुमैके लेल। आओर देखियौ कतेक मस्त रोडके नजारा छै, हरा भरा खेत यऽ। आओर देखियौ, मतलब किछु दूरी पर जे दूर चललहुँ तऽ दूटा आओर बच्चा सब मिलल, आओर पूछै छै एकरा सबसँ की कऽ रहल छै। बा, तू सब की कऽ रहल छी? माटि चिपकाबै छियै। तऽ देखियौ, किछु बच्चा सब छै, एहि बिजली वाला पोल मे जे छै जे माटि उठा कऽ सीधा साटि दै छै। एनामे करेंट सब नहि लगतौ रौ? नहि। कते देर से तू सब ई माटि साटि रहल छी? भेलै आधा घंटा। तऽ अहाँ सब देख रहल छियै, बिजली वाला खम्भा मे जे छै 11,000 वोल्ट छै, आओर ओहिमे जे छै से सब माटि चिपका रहल छै। गजब छै भाय, किछु भी भऽ सकैए। लाइन नहि आयल छै यार। हँ, बी ए बी एल यार। अहाँ सब देख रहल छियै, एकटा बच्चा बैठल यऽ। की रे, कतऽ कतऽ गेल छली तू? हेबे कमला। कथी लए? घुमय लए। आ मुँहमे माटि सब किया एते लागल छौ? हेबे तो काले तो लेके। अच्छा, लागि गेलो माटि। बत्तू लेबा रहे छलै। स्कूल सब जाइ छी कि नहि? नहि। खेलैमे बड़ मजा आबैत हेतौ ने? हँ, मजा भरि दिन एम्हरे रहै छै खेलैते। अरे, रोड सब पर माटि गिरै छै से किया? रोड बनतै। अच्छा, रोड बनतै। तऽ अहाँ सब देख रहल छियै, बच्चा सब एन्जॉय करैया एकदम शामके। स्कूल सब तऽ नहिए जाइ छै, लेकिन स्कूल जायल करियै, बुझि गेलही रौ? स्कूल जाइके देखै छियै, स्कूलमे, सरकारी स्कूलमे बैग सब सुनलियै हन जे भेटै छै, तऽ तोरा सबके बैग नहि भेटतौ? नहि, हम पचमा मे। पचमा वाला के नहि दै छै बैग? नहि, तीसरा से लए कऽ पहला तक। कहै छै पचमा वाला सबके नमहर बैग देतै। हँ, देतै। अच्छा, देतै। हम तऽ जाइ हियै स्कूल इएह। हँ, स्कूल सब जायल करही। तऽ अहाँ सब देख रहल छियै, एकटा ट्रैक्टर माटि लए कऽ जा रहल यऽ हमरा गाँवके। मतलब ई जे रोड छै, रोड बनि रहल छै। देखियौ, ट्रैक्टर जा रहल यऽ माटि लऽ कऽ। पुल सब बनै छै यौ? आइयो? हँ। अच्छा, पुल बनतै। अहाँ सब देख रहल छियै, हमसब एलहुँ आओर जाकऽ ओतऽ देखायब जे जतऽ पुल सब बनतै हमरा गाँवमे। अखन जे छै जे हमरा आरके गाँवके प्रसिद्ध बेलके गाछ यऽ ई। गाइस, फाइनली हमसब पहुँच गेल छी जत जे जगह पर पुल बनत। देखियौ, एकटा किरान छै। किरान छियै कि जेसीबी रे ओ? जेसीबी। अच्छा, जेसीबी छियै। सोनू, आब तऽ अपन गाँव यार तरक्की करि रहल छौ। सुनै छियै जे एहि जगह पर जे धारमे जे छै जे पुल बनतै। बनत तऽ, लेकिन अहाँ सब देख सकै छियै की भऽ रहल छै। अहाँ सब देख रहल छियै यार, धारे महका माटि काटि कऽ रोड पर देल जाइ छै। ठीके छै, केनाहितो भाय गाँवमे तरक्की होइ भऽ गेलै, आओर की चाही के? माटियो काटि कऽ, धारो के माटि काटि कऽ बना दे खाली। हँ, लेकिन सरिया के खाली बनि जाय एने से यार, उएह फट्ठी दए कऽ पुल बना दो। हैं, से सब नहि ने होतै। चचरी बना कऽ डालि देत। ओ यार, ओ तऽ दिक्कत भऽ जेतौ, तहन तऽ विरोध करऽ पड़तौ ओहि गपके लऽ कऽ। लेकिन हमरा बुझा रहल यऽ जे मतलब फट्ठीवला पुल नहि बनतै, किया तऽ हमरा गाँवमे एकटा फट्ठीवला पुल बनल छल, ताहि दुआरे कहलहुँ। तरमे फट्ठी दऽ कऽ आओर ढलाइ मारि देने छलै, ताहि दुआरे हमसभ कहलहुँ फट्ठीवला पुल। एतऽ बुझा रहल यऽ जे बढ़िआँ पुल बनत। अहाँ सब गोटे देख रहल छियै, धारमे जेसीबी लागल यऽ, आओर ई जे छै जे माटि खुनि कऽ रोड पर देल जाइ छै धारमे सँ काटि कऽ। एतऽ सुनलियै हन जे एकटा नवका पुल बनतै। ओहो जे पुल जे छै जे एहि जगह पर देख रहल छियै। बाधमे एतऽ जे छै जे गोट सब जे छै जे पाकि गेल हन। आब लगै छै जे गोटके तोड़ि कऽ लऽ जायत उखाड़ि कऽ। देखियौ कतेक मस्त गहूँमके खेत छै, मस्त नजारा व्यू यऽ एकदम गर्दा। ई धारके देखा रहल छी व्यू, ओहो हम अपन गामके। गाइस, गाँव घरमे बुझले यऽ अहाँ सब गोटेके जे रोड सब जे बनै छै तऽ ओहिपर माटि मिट्टीकरण जे होइत रहै छै ने, तऽ ओहिपर मिट्टीकरण नहि कऽ कऽ लोटावेटरसँ जोति देल जाइ छै रोडके। जेनाकि अहाँ एखन देख रहल छियै, ई रोड जोतल छै, लेकिन ई लोटावेटरसँ नहि, कल्टीवेटरसँ जोतल यऽ। हमरा लागैए जे इहो बेर घोटाला हैत यार एहि रोडमे। आ सब गोटे देख रहल छियै यार, एहि पोल पर जे छै तार पर कौआ मैना सब बैठल यऽ। कतेक मस्त नजारा यऽ। आओर अहाँ सब गोटेके जे छै जे टाइम निकालिके ब्लॉग बनाके देखबैके लेल एलहुँ। ब्लॉगके माध्यमसँ यार देखबै लए अहाँ सब गोटेके ई एलहुँ जे हमरा गाँव सबमे जे मतलब गाँव घरमे जे खेत सब मतलब रोड जे बनै छै तऽ रोड सबके जे छै जे जोति देल जाइ छै आ कहलक माटि दऽ देलियै रोडपर आओर सीधा पैसा जेबीमे। तऽ गाइस, फाइनली हम अपना खेत लगन पहुँच गेलहुँ। आओर ओ देख रहल छी अहाँ सब गोटे, ओ गाछी जे यऽ, ओहि गाछके नीचाँमे, ठीक नीचाँमे ओ जे गोट देखा रहल यऽ, ओ खेत हमरे छी। की कहूँ, खेत तऽ यऽ, लेकिन घरसँ 3-4 किलोमीटर दूरी पर यऽ खेत यार। पैदल हमसब गोटे एलहुँ हन ओतऽसँ। की कहूँ, आओर देखियौ ई जे रोड पर हम चलि रहल छी, ओ रोड आबैवला टाइममे पिचिंग रहत, किया तऽ रोड बनि रहल छै। जे सी बी अहाँ सब गोटेके देखेलहुँ। हम पहुँचलहुँ एकटा पुल पर। इएह बगलमे छै एकटा पुल जे फट्ठीसँ ढालि देने छलै। देखियौ, बाढ़ि आबै छै तऽ देखियौ कतेक मस्त खड्ढा सब भऽ जाइ छै। हँ, तऽ गाइज, अहाँ सब गोटेके देखायब, हमरा गाँवमे जे छै जे एकटा पुल नहि। हमसब सोचै छलहुँ जे एकटा पुल बनतै, लेकिन 4टा पुल बनतै। अहाँ सब गोटेके देखाबै छी। मिलल हन एकटा चाचा जी आओर पूछि रहल छी, कतऽ तक पुल बनतै चाचा जी? भैया, ये देखियौ, एतऽ तक एते एगो ठोकर 1 मीटर आध मीटर आगू पाछू भऽ जायत, अलग गप भेलै। आ ओ जे ठोकर उतरै छियै हँ हँ आगू। अहाँ सब देख रहल, गाड़ी जतऽ उतरि रहल मोटरसाइकिल यऽ। आबि रहल यऽ, ओतऽ तक एकटा पुल बनतै। एतऽ से ओतऽ एतेक लम्बाइ छै। आओर चाचा देखै छियै कते खुश छै, किया तऽ टेंडर हिनके मिलल छै। आओर देख रहल छियै, एतऽ जे छै काज सब पूरा चालू होय वाला यऽ। 1 से 2 दिन, मतलब 1 से 2 महीना के अंदर में एतुका पुल बनि के तैयार भऽ जायत। देख लियौ, पूरा एतऽ एकदम से पूरा टेंडर वाला ओ अथी सब जे छै जे गड़ा गेल हन। तऽ गाइस, अहाँ सब गोटे के देखा रहल छी शाम के व्यू। आओर एहि जगह पर जे छै से कौआ सब जे छै जे कैं कैं करि रहल छै। देखियौ कतेक नमहर गाछ छै एकटा। कौओ सब अपन हवा खाइ। देख लियौ, कौआ सबके अहाँ आवाज सुनि सकै छियै, पूरा ओहिना कैं कैं करि रहल यऽ। तऽ गाइस, ई ब्लॉग एतै तक। अहाँ सब गोटेके मिलै छै एकटा नेक्स्ट ब्लॉगमे। तब तकके लेल जे छै वीडियोके लाइक, कमेंट, शेयर धकाधक कऽ दियौ। आओर फेसबुक पर नया छियै तऽ हमरा फेसबुक प्रोफाइलके फॉलो जरूर करियौ। आओर यूट्यूब पर वीडियो देखै लए चाहै छियै तऽ सर्च करू अहाँ सब गोटे बबलू ब्लॉग्स। तब तक लेल अहाँ सब गोटेके एक बेर फेरसँ जय मिथिला।